कुनिया भैंसी के 1 लाख, यही मझली के 75-80 हजार एकरो होते। सारे पठरू के कते होते? 15-20 हजार एकरो देते। लगभग हमरा 3-3.5 लाख के संपत्ति है साल। यही के कमाई से हम चाहे छी कि बाबू। हाँ। ओते बैठल छौ, ढौआ दा ना। ढौआ दियौ। तऽ स्कूल में काल्हि एग्जाम नहीं देबै? ए अरे, तो घर में ढौआ ना देखो बता रे। माय कहे हमको, तू हमर बेटे नहीं छी, हम तोरा नहीं चिन्है छियौ। ए, तऽ हमर बेटा छै तऽ ओकर बेटा नहीं भेली? कैला कैला वन के उठा के लाब लेने छा? हे, तऽ केहन के उठा के लइयो हम? हमरा बेटे नहीं मान लिया। ए, से बात तऽ ठीके कहै छी। अच्छा छोड़, उ बात सब छोड़। तोरा सबके मतारी बेटा के ओहने रजू हल्ला होइ। कहली वो कते रुपया चाही बेटा, हम दै छियौ, कह न तू। कते कहिए आ बाबू, आ 5000 रुपया स्कूल के। 5000 रुपया स्कूल के। आ 100 रुपया है तोरा बेटा पेट के। मारब साले भागा की हम एके झापड़ में मुंह लाल कर देबो। 100 रुपया, 100 रुपया के तो उठावना लागल रे सब दिन। 100 रुपया के, 100 रुपया के महीना में 3000 रुपया तो भेलै। तू दूध केना उठाना लगेने छा? भैंसी पिसु की गेलै, कोन उठाना लागल है सारा? भी हम पाउडर के दूध मिला मिला के हम सेलिंग करै छी, घरे घरे पुंगा बेचे। एकरा 100 रुपया दिए, गाछी रही तोड़ लै छियै आ दऽ दै छियै जेबी में। नहीं नहीं देबा, नहीं देबा। परीक्षा फीस के वाला पैसा नहीं देबा? परीक्षा फीस वाला देबू, चल ना तू। 5000 में 25 रुपया बेसी दे देबा तो नहीं होता? 25 रुपया रहू की चाहिए रे हाय? माई के खाना दे देते। माय काटि देतौ। चल, दै छियौ। कहाँ एलियै अखनी तक रूपचन? कहै छलै आइ पढ़ऽ जैतै। कतौ दूरो दूर तक नहि देखाइ है। कि एन्नी से अबै है? जल्दी अइती तब ने जल्दी जेबो करबै। या आये, अहाँ भी घरिये से अबै छियै? अरे, लेट लागि गेलै पैसा लिअ में। पैसा कते पैसा? अहाँ कनि चली कनि बेसी आइस मज हो जाए तते पैसा। कते ले ले से कहू ना। बाबू के मूर्ख बना देलियै। केना कह? कहलिए, बाबू, एक महीना के ढोआ बाकी है आ काल्हि से परीक्षा है, तो एडमिशन एडमिट कार्ड लिए के नहीं रहे है। तो हम अपना बाबू कहलिए, तो हम बाबू तराक से 5000 दे देलकी गा। 5000? तो ये तऽ एहिमे तऽ बहुते कुछ होते, मोमो, चाउमीन, पिज्जा, बर्गर, फलना चिलना, हरेक रंग के चीज। एना करू ने ताइ, अपना सब चलू ने, घुमिए जाइ छी। आ सुनू ने जान, एके दिन में पूरा रुपया उठा देबै तऽ फेरो दोसर दिन कथी लगा खाएब? अहाँ आइके सोचू ने, काल्हि कथी होतै से केना सोचै छी? अहाँ लग 5000 हबे ने? हमरा लग तऽ खेल ढौआ नहिए है, तऽ अहाँ लग हबे ने ढौआ? तऽ पूरा के पूरा ढोआ फूकि देबै। हे, 5000 के बात है। चलू ने, आइ कोनो बड़का रेस्टोरेंट में जाइ छी। सब दिन कतऽ छोट मोट होटल में जाइब। से तऽ बात ठीके कहै छी। हमरा छोट मोट होटल में जात ने हमरा दिक लगैत रहे, जेना पूरे कचरा कचरा रहै। अच्छा नहीं रहे है। हाँ। बड़का होटल में जेबे और आइ तऽ पैसो बहुते है ना। आ सार के सोफा पे ना के बैठबै। हाँ, चलू ना, कथी के वेट में छी? आ स्कूल नहीं जियाई? स्कूल आई बंक मार दियो। परसुओ बंक मारि देने रहियै, तरसुओ मारि देने रहियै। हम तक थोड़े कोई यहाँ के घर के आदमी जानता है। आ कोनो मास्टर कहाँ पढ़ जाब कि हमरा जर घूमऽ जाब, से डिसाइड करू। सर, ओनाहितो तऽ पढ़ऽ में हमरा नीक नहिए लगैया। नहीं लगी? नहि। तऽ चलू ना रेस्टोरेंट। लेकिन सर, कोनो सर फोन कऽ देलकै घरे तब? तऽ नहीं जा, हम जाइ छी अपना घर। ए सुनू ना सोना, सर फोन कर दे तऽ कथी कह देतै सर हमरा? ए, हमरा कोनो काटि देतै? आब लाइन पर चलू ना। ये स्कूल तो एनी में है ना, अपना सब कात बाटे जगह रास्ता है, ओइ बाटे चल। ओहि दिन थाल है, ओहि दिन हम नहीं जेबै, कचरा लागि जा। ए, रेड कार्पेट बिछा दू अहाँ के लागे। हाईवे दने चलू ना, अथी पकड़ ला, टेम्पू पकड़ ला, ओनहर वाला रेस्टोरेंट में चाप। हाईवे दे जेबी तो कोई देखिए तो गलिए गलिए ठीक रहते अपना सब के। चलो। भेस्ट खोलबाय आ भेस्ट लऽ कऽ मुँह झाँपि लेबै, कोन सार देखतै? हे, जे देने जाब ते देने चलू, लेकिन चलो ना जल्दी। कोई एबो नहीं करे, चलो निकलो जल्दी। हेलो हेलो, जी जी, अपने असगरवा जी बजै छियै, रूपचंद के पप्पा? हाँ यौ सर, हम रूपचने के पापा, अच्छा, पापी नहीं हो, पापा, रूपचने के बाप भेलियै बाबू, कहू ना। जी जी, हाँ हाँ, हम बुझलियै, अपने ओकर पप्पा बजै छियै। तऽ कहलियै, काल्हि से जे ओकर परीक्षा छै तऽ अकाउंटमे पैसा बुझबऽ पड़तै ने प्रवेश पत्र लै लागी, आ ओकर मंथली के पैसा सेहो बाकी है। हेलो, हाँ सर, कथी कहलियै? मंथली ओ कथी होइ छै यौ? ए, महीना। यौ सर अहाँके के वही वही स्कूल के हेड मास्टर बना देलक हमर बेटा अहाँके पैसा नहीं देलक अरे पूरे पैसा अहाँके हम पठा दे छी ओकरा हाथ से अब कनिके देर में अहाँके ऑफिस में घुसत हूँ यौ यौ अहाँ जे कहै छी हम पैसा पठा देलियै से अहाँके बचबा तऽ आयलो नहि है स्कूल में आ दोसर बात ई है कि स्कूल छुट्टी भऽ गेल है अकाउंटेंट साहब अखने हमरा कहै छल कि अहाँके पैसा बाकी है अहाँके मतलब बचबा के पैसा। कथी कहलियै स्कूल में हमर बेटा आयलो नहीं है यौ यौ सर अहाँके गलती भऽ गेल होइत कथी दूरे बा ई छोरा तखन दी हमरा से 5000 रुपया लड़की कहलकै जाइते मातन स्कूल में दऽ देबो ई मास्टर साहब कहै छै कि स्कूल में आयले ना है ई कतऽ चलि गेल यौ सर अहाँ साचो कहै छी झूठे के यौ यौ हम झूठ केला बाजब एकटा शिक्षक भऽ कऽ हम झूठ हुए झूठ के खेती हम करै छी आइ एते देखू तऽ हमरा स्कूल में कते बाल बच्चा पढ़ै छै आइ अहाँके बाल बच्चा के लऽ के हम झूठ बाजब से कहू तऽ एना करू जब अहाँ पैसा पठेने छी हम स्कूल में तऽ अहाँ अपना घर में सुझाव सलाह करू अहाँ अपना बच्चा के पूछू कि पैसा जे देलियो से की कैले आ नहि तऽ एकटा बात कहि दै छी अहाँके प्रवेश पत्र नहि भेटत अहाँ बच्चाके आब काल्हि से परीक्षा है तऽ परीक्षो नहि हम दै देब। ए, सर सर ए, सर शांत हो ना नहीं गरमाउ ना ए, राखू जी सुनू ना राखू फोन आ हम कनिका बुझि लै छी तब अहाँके हम फोन करै छी। अरे सर ई सर हमरा पर गरमा गेलै कहै छी परीक्षा नहि देबे देब अहाँके बेटाके ई ससुरा पाइयो नहि देने है पूछी छियै घरे है छौड़ा गे दैया के यहे दैया वो साथ में छले एते बड़का लटकल कहाँ है जो कौन सा डाई हमर सजमन काट के लागे लगा केकरा घर में तरकारी नहीं है जो चुरा चुरा के ला जाय छै हमर ये ये कैला केकरो गाड़ी पड़ै छी अहाँ कथी सजमन तोरा के ला जाय तनी छोड़ दियौ हम कहै छी हे हे टोला के लोग सब सजमन के जड़ में नून धऽ दहो बेसी नहीं बकवास करू मुँह रे छी तखन केना के जे बरसा मत करूगे सुने लगे के गला कट गेलौ कहाँ जिंदे छ त जब सुने ने उ छोरा के नहीं दिलिए 5000 रुपया हाँ उ ससुरा स्कूल में नहीं देने गए मास्टर साहब चली फोन केने हमरा पर भड़क गेली कह परीक्षा नहीं देबे देब छोरा के हम गई दैया तू कह जे हमर बेटा बड़ बुझनु खे बड़ बुधियार आ भेलो कि ने सुन न उ तो छोरा रहले बुधियार हमरा बुझाई कोनो छौरी तौरी के चक्कर में फंस न त गेली कि पैसा बर्बाद कर देलकै। तू छौरी के चक्कर में नहीं फंसल हो उ कथी कथी बम की डंप ओहि के चक्कर में फंसल हो आ ओतने ना 10 गो छाड़ा के बैठा के पिएबो करै हो। गई त तू हमरा पर केला भड़की छै तोरा अपन भड़की त नहीं कहिया तो हम कते दिन कहलु जो स्कूल में खबर ले बेटा जाई कि नहीं जाई नहीं करू समझ में उ मारे के मर गेलै आ कथी काल के हमरा बेटा के उजिया दिए ए? सारे एकरा उजियाबे के चक्कर में हम कथी अपने तना तते सुधरल रहो ते बेटा तू को चुप बे कैला चुप ये ई बेटा के जिंदगी के सवाल है जाओ ना भट्ठी में भेटत ते भट्ठी में चल घरे चल अहाँ के हम तेल कुर्ती धाबे जा चल ना भाऊ घरे हम ना जाबो दुबा मर जो कोढ़ीवा मारबे तू एगो तो मर के गेलो टांग चियार के अब तहु देबे ओहने बुक ने पेन का तार के ना जना दतमन के चीरी छी तेना ने चीर देलियै दुबा तू कथी हो या बाबू करै छै कि खाइबे ई सुतनी तका ना सारा के हम फोड़ देबो तोरा बिकाइबो ना करे देखे हम क्या अब सागुन बिकाइबो ना करे कहाँ तोरा कोई की नहीं हो आ झूठो को हम खा जाते रेड बुल पीबे अंडी बनाब जूस ई सार नहीं त आँखे हम फोड़ देबो हम सारा ए रे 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 सुनता सुनता कथी है स्कूल से चल आइला तो तोरा बुझा कथी हम प्लेन चढ़ गेलिया नहीं हमरा बुझाइल प्लेन चढ़ के अइले ने तो प्लेन जका भागै छै कथी बोला कैला गरमायल छ कहलियो हमरा रसीद लाबा त कथी के जब स्कूल के ई रसीद हाँ बिल पैसा वाला हाँ बिल पैसा वाला जे स्कूल में जे देलो से बिल लाबा न धरै छी तकिया तर में बिल जा बिल बिसरा गेलिए बिसरा गेलो हाँ हाँ। कत्ता कन्हे मास्टर ला ए मास्टर साहब ला अरे बेटा तू कते बुधियार छी रे केना बिल तू बिसरा गेली स्कूल में ओ बाबू हाँ। जेना तू बुधियार छ ना जेना तू बुधियार छ ना वहने तोर पुत ह अरे का अरे का ना तू हमरा मारे छ तोरा तोरा न मारी तो तोरा मतारी के मारियो बाबू गे सर काय बिल रे तू हमरा चक हमरे जल में हमरे सिखा सत्य गए जे कर हम मास्टर नहीं देल कर हमारे उहे कर हम मास्टर चलो छलो फोन केने तू स्कूल गेल छली रे बात मुँह हैं? अरे सार मुँह नहि धोने छियै सच्चे रहले करी कोन डंप मारै छी रे कोन डंप मारै छी मुँह नहि धोलियै झूठ बजबे बोल बोल पैसा की कहले कोन छौरी के दे बाबू गए कोन छौरी के देली पैसा पैसा कान कान उखाड़ लियो बेटा छै कि तू दिया हमर भाई छै बाबू बोल पाइ छली जेबी में देने हाँ तोरा कहने छली हम तोरा डर ने बान्हि लै छी लेकिन तू कहला नहि बान्ह पिछड़ि गेल अभियो झूठ बाजै छै अभियो झूठ बाजै छै सही सही बोल हाय। मतलब दांत मार के जे चीर से तेरा चीर देबो बीच बीच बोल पैसा तू देली कत केकरा देली पैसा कोन बैंक खोलले छै पहले पैसा निकालबे कि देखबी तो बाबू एगो छोरी पैसा मांगि लेलकै गा सार लाज नहीं लगी जाओ लाज नहीं लगी जाओ रे छौरी के तू पैसा दे देलिया ओकर किसान पाउडर वाला दूध बेच बेच के जमा करके तोरा दू पैसा की बेटा हमर पड़त आ तू छौरी के बहुत तोरा बेईमानिये के धन चलल है मारी हम तोरा लगी करे छी ना आय कि दोसर बेटा है हमरा रे वही तोरा दुआरे तो हम नबकी तोरे बच्चा ले जन्मने छी बाबू बात बुझल कथी बात बुझियो अपना तऽ फेरो रुपया जमा भऽ जेतै लेकिन वही बेचारी के बड़ दुख समस्या तो ओकर समस्या तोरा बुझा जो बाप के समस्या ये दे गए जाइ छी मांगि लेला जो मांग के ला तब ये मांग के ला तो साथ खाना मिलतो अने तो नाम ताम सब कटा देबो हम अभी मास्टर बा के फोन ले कर ले ले मांगि जाइ छी मांगि लेला ओके 5000 के 5000 हमरा हाथ में देबे तो तोरा पंगत देबो न तो सार तोरा भैंसी के गु चटाबू हम हाँ ए ते तू जा ना हम जा हम जा हम जा तो ले हम ही जाइ छी तू पैसा लके आ तब घर में घुसी है बाप बाव के सार बनाबो तोरा हम एके लात में बाव बाव ओइ छोरी के कहली कि हमर बाव से पूछ के तोरा पैसा देबो अब बात छोड़ो ना भूख लागल भूख लागल हौ? पेट भर लाओ पेट भर लाओ आरो खाबे चटनी आन दिए चटनी ले चटनी अबे दही नहीं नहीं बहुत खा लेलिए बेच के भी तो भूख लागल हाँ तो पैसा लगैया तो उहे बकरल चटाबो सर अब छौरी पता ढवा खर्चा कर दिली केना मंगबै आप